रे ई देखै छियै हमर पार्टनर के घर छियै ई। कनी मुलाकात कए लियै। बैठू, यहाँ हमर पार्टनर के घर छियै। रहो पार्टनर, छी ने रे पार्टनर? आ है ना या, है ना या। अरे बाप, कखन आयल तोरा रुका? है पार्टनर, अभी तुरंत एते छियो, जा रहल रहियो हरिद्वार, बुझली? ससुरार से साली फोन करलकै रहे। तोतरार गेली रहे? अरे ससुरार गेलियै रे, साली फोन करलकै तऽ ई कनियो साथ में छै। अरे बाप रे बाप, आय तो आय तो दोस्तिनियो तै ले ले या। ठीक छी रे तू? ठीके छियो हमेगा। सब घर में ठीक छौ ने? ठीके ठाक छै, मिला जुला के ठीके ठाक छै गा। अब पार्टनर एगो बात जानै छी? कोन बात? कहबो ने तोरा बहुत आश्चर्य लागतो। हमरा आश्चर्य लगता है? अरे पार्टनर रे, पार्टनर कहीं नहीं, पार्टनर कहीं नहीं रे। आ सुनी कि ना? ए पार्टनर कहीं नहीं, कहीं नहीं, जल्दी कहीं नहीं पार्टनर। एक दिना हमें पतंग उड़बै रहियो। अरे पतंग उड़बै रही? हाँ, एक दिना हमें पतंग उड़बै रहियो, एतना दूर उड़ेलियो, एतना दूर उड़ेलियो, एतना दूर उड़ेलियो, जाके सूरज में पतंग लिपट गेलो। अरे बाप रे बाप, सूरज में जाके लिपट गेलो? लिपट गेलो सूरज में जाके। अरे बाप रे बाप गा, तब की भेलेगा? वो धागा के जब पकड़ के खींच लियो, सूरज जमीन पर धड़ाम से गिरलो। सूरज धरती पर धड़ाम से गिर गेला? हाँ रे। अरे बाप रे बाप रे बाप, जाने छी पार्टनर। हाँ बोल। बात कहियो। की बात कहबी? एक दिन हमें जा रहियो मूड बना के, जाने छी पार्टनर? हाँ बोल बोल। एक दिन हम जा रहियो मूड बना के। कते जा रही? ससुरार? हरिद्वार जा रही है रे। ओ हरिद्वार जा रही तहूँ? जाने जी। हाँ बोलता। कथी से जा रही है? कथी से जा रही? अरे मारुति से जा रही है। मारुति से? तब तो मजा आबि गेलो। खूब मन लागल। जाने जी की भेलै? की भेलो? हमें जे मारुति का स्टार्ट कर लियो ना, स्पीड जे कर लियो, वना से ट्रेन आवे होगा। ओ ट्रेन आवे रहो? आ ट्रेन पूरा स्पीड में रहोगा। ठीक। जाने छी? हाँ हाँ। हमर तो कोनो दिमागे न काम करे रहो। हाँ। हम की कर लियो, मारुति को ऊपर उड़ा दिलियोगा। ओ ऊपर उड़ा के फना दे रे। एना इतना ने स्पीड कर लियो। हाँ। इतना ने स्पीड कर लियो। हाँ। बुझली? ऊपर तक रे। ऊपर तक। हाँ। उड़बै जे रहियो ना, हाँ। वने से एगो हेलीकॉप्टर आवे होगा। ओ हेलीकॉप्टर उड़े से आवे रहो, तब की भेलो? ओय में लाग गेलो ठक्कर। ओ टकरा गेलो हेलीकॉप्टर में? टकरा गेलो। जाने छी की भेलै? की भेलो? आ हमें तो बच गयो, हेलीकॉप्टर टुकड़ी टुकड़ी चूर चूर भा गेलो। ओ ई हमरो से आगू निकल गेलै गप्पी। जाने छी हमार गाड़ी के कंप्यूटर कुछो बोलो, अगलू का लाइटो ने फूटलोगा। ओ अहाँ ने सुनी, बाढ़ जे आयल रहो बिहार में। और 2008 में चल रहा। 2008 में जे बाढ़ आयल रहो। बाप बाप, ओकर बात पूछ मत गा। जाने री हमार कनिया, हमार बाऊ, हमार माँ टका ट्रक से ढोते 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 परेशान भए गेलो सब गोरा। ठीक है ये पूर्णिया वाली? हाँ यो। अरे बाप रे बाप, बहुत की टका भेलै? लागलकै रहे। आ जानै छी उ टका कतऽ से आबै रहै? कतऽ से आबै रहै? हाँ, जब बाढ़ एलो ने, हमे की करलियै जानै छी? हमे जे छै टावर पर चढ़ि गेलियै। अरे बाप रे बाप, टावर पर केना चढ़ि गेली ओते दूर रे? वो टावर पर चढ़ि के ओतै हम झिलिया मुड़ी बेचै रहियो। अरे बाप रे बाप, ओ टावर पर चढ़ि के तू झिलिया मुड़ी बेचै रही रे? झिलिया मुड़ी बेचै रहियो। जते गो पानि में भासल जा रहो लोग सब भूखल प्यासल, सबके झिलिया मुड़ी खेलियो। बा टका है रो, ट्रक भरि गेलो टका से, ट्रक से ट्रका लए के जाइ रहियो बैंक। अरे पार्टनर रे, हमर मम्मी बाप my कनिया सब ढोते ढोते थकि गेलो, एतना टका भेल रो। अरे बाप रे बाप, जाने छी पार्टनर, बाप रे बाप, तोहर बात सुन के तो हमर मन खुश भए गेलो गा। हाँ। जाने छी पार्टनर, हमरा झरो लागि गेलो गा। तू जेहन बात बोलले ना, तोरा आर के आराम कर, हम भोजन आर के व्यवस्था करे जो, थोड़ा शौचालय लागि गेलो यार। आ जो पार्टनर जो। बाप रे बाप, बड गप्पी है यहाँ के पार्टनर यो। देखलिए ना, एक तो हमे गप्पी, ऊपर से हमर पार्टनरो गप्पी। अहाँ सब बढ़ि गेल यहाँ के पार्टनर। हमरा से केना बढ़ते देखलिए? दोसर गप जे मारलिए ओकरा से झाड़ा लागि गेलै। तें से लैट्रिन लागि गेलै, चलि गेलै। हाँ, देखलिए ना, हमरा मिलबै लाबलिए रहे। हमरा लू नहि टिके वाला छै कोई। हे यो, यहाँ सब कतऽ जाइ छियै? ई कॉमेडी के लाइको कए देबै आ पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी जरूर कए लेबै, आ तब ने नया नया कॉमेडी देखे के लिए मिलत। आ बेल आइकन दबै छियै कि नहि? बेल आइकन भी दबा लेबै और शेयर जते कए सकी खूब करबै।